सुपौल जिले के छातापुर के रामपुर में मनाई गई पूर्व रेल मंत्री स्वर्गीय ललित बाबू की 100वीं जयंती समारोह। मुख्यालय के रामपुर स्थित पनोरमा पब्लिक स्कूल के समीप गुरुवार को भारत सरकार के भूतपूर्व रेल मंत्री मिथिला पुत्र स्वर्गीय ललित नारायण मिश्र ललित बाबू जी की 100वीं जयंती जन्म शताब्दी के वर्ष के अवसर पर आयोजित राष्ट्रीय ब्राह्मण स्वाभिमान महासम्मेलन कार्यक्रम पूरे भव्यता से आयोजित किया गया, जिसमें मुख्य अतिथि के रूप में बिहार के पूर्व पुलिस महानिदेशक गुप्तेश्वर पांडे महाराज ने दीप प्रज्वलित कर किया। लेकिन वो महाराज भागला, एकरो सबसे ऊपर उठ के महाराज भागला, तो उनका नमन छनि। आदरणीय संजीव बाबू केला है, बहुत छोट छथि हमरा से। अहाँ ई बागडोर उठाओ, संपूर्ण मिथिला के लोग अहाँ के साथ छथि, हृदय से साथ छथि, अहाँके आशीर्वाद यऽ। अहाँ दोसर ललित बाबू बनि के देखाबियौ। हमरा सबके उम्र भए गेल यऽ, लेकिन हमर शेर दूटा यऽ अररिया के, विजय बाबू, अजय बाबू, मनोज झा जी, ज्योतिष बाबू, ब्राह्मण समुदाय के।